जाय रातिमे जाय सुतुला नहि दै छै। सर कोनो बढ़िआँ है कोनो खराब, बढ़िआँ है कोनो खराब। ए केना है? कथी केना केना यौ? केना है? ए एक, दू, पाँच। उतारू, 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 जल्दी जल्दी। कतऽ से कतऽ से चिल्लबैत रही, सब दिन के चिल्लबैत रही। केना यौ? चलू ना। कथी केना है? बड़ सन के केना की कहू ना? नहीं समझ में आवे एक चुटकी में। कथी करै छी अहाँके? कथी करै छियै अपना आप से पूछ ना। कान के बाल। कते बात? चलू ना बे, चलू ना। ए कितना अहाँ से बेसी दिमाग चलू ना। चलू ना। ए केना ई सब करू? केना करी रे? हे, बड़ी चलू मस्त ना। हाल छै ए ने। मस्त लगे, गजब लगे। चलू ना। नहीं आओ, उतार नहीं आओ। केहन बात करै छी? ओकर बात छोड़ू ना। बात छोड़ू। अपन दुनू बात करू ने। कथी बात करता है? अपन दुनू बात करू। चलू। कथी बात करता है? प्यार मामला के बात। प्यार में अपना बहन से करके ना। देख, मारबो करी रे। मार तो कथी करता? चल ना। करके। चल चल, हे बड़ी मस्त है। हम अहाँ से बहुत प्यार करै छी। हम तो नफरत कर, नफरत। हम कोन खराब नफरत करै छियै? सब चीज से। ई सबसे पहले तो ई चाल बहन बेटी के बड़ी जिसका मस्त है। अहाँ बड़ी बनास्ते पर ना कऽ लेलियै महाराज, कते बनास्ते। चलू ने, दुनू के जाइ छी प्यार करे। हाँ रे, पेट करके जाके पढ़ाई लिखाई करबे तो ना तो। अहाँ से बेसी हम अगाड़ी पढ़ि लेल छियै। हां, पढ़ ले तो पढ़ो। 10 बजे, 10 बजे 5 क्लास पास भेल छियै। 10 बजे कते पढ़बा करू तऽ? कते पढ़ू गई जाओ, घास छिलू। घास छिलू, पढ़ते पढ़ि ले घास छिलू। चलू ना, बेसी पढ़ल छी, पढ़ा देब हम, चलू ना। नहीं, अपना बड़ी तो सुंदर पढ़। मुँह, चलू ना। हमरो तो पढ़े दे। कते सब दिन ऐसे केना करै करै छी? देगा। ए, चलू ना, चलू ना, चलू ना। केना करी? काने लगलो, काने लगलो, काने लगलो ना। हम ना जब पाँव के काटू, हमारा पाँव के जाए जो खाना सब दिन नाचते जिसको अभी तक हम नहीं पाँव के, नहीं पाँव के खाना। हम बाबा ना तू मिल गया वो रोजलाल के बेटा ना जो। हाँ, ई छड़ा। सब दिन जिसको अभी तक जो हैं तू को जो के लाने जाओ ओकरा पाँव के कहो होता। स्कूल जाइ छलै पढ़ता। अभी स्कूल से एकटा चले तो सब दिन जिसको अभी रही। ओ दुनू छड़ा जे है हाँ। से गजपिया। हां, तो में भीड़ भाड़ देते जोर तो धक्का मार लगा। ए पढ़ पढ़ के तऽ नाम नहीं है जे गाछी में चौरी में जे कल है जे खोपड़ी हेतै देखैत रहै छै दुनू के गांजा पिए। गांजा पी तो अपना पीती ने हमरा के छेड़ा। अच्छा ठीक है, मास्टर साहब के जाइ छी हम कह सर के, सर के जाइ छी हमे कंप्लेन करब। कहोगा। आ ओकरा गार्जियन के ओकरा जाके घरे ओकरा कहबै। संगे एगो आर छौड़ा छौ, दू कोइ छौ। दू को है, दू दुनू गांजा पीत रहे देखैत रहै छै। गांजा पी ऐसा नहि भऽ गेलै गांजा पिया के। अच्छा। चलो। चल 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 चल। देखियौ, एहि अपना देशमे एतेक कमजोरी है, जहिया चीचर राखऽके तहिया चीचर नहि रखै है, जहिया मतलब स्वास्थ्य चौकी राखऽके तहिया स्वास्थ्य चौकी नहि रहै है। ताहि दुआरे ई देश पीछा पड़ल छै, बुझली? ई देश केला पीछा पड़ल छै? एहि गाँव घरमे कोनो माने मतलब एहि गाँवके लोक नहि रखै छै। एहि गाँवमे विकृति बेसी फैलल नेताजी छै। प्रणाम। नमस्कार नमस्कार, क्या हाल है? हाल कथी कहू, हमर बच्चा आब है पढ़। ई दू गो छड़ा जे है गचपिया गाछी में पीत रहे खोपड़ी सुन में। अच्छा। से हमरा बचिया के देखे जाकर पढ़ाने जादे है वो जिसकावे है। अच्छा। जे एहि पर अपने कनी एक्शन लियो। देखिए, हम लोग नेता है। हाँ। हम लोग सारा देश को नेता है, गांव घर का नेता है। जी जी। सारा वर्ग के नेता है। जी। हम लोग नेता है और हम लोग अत्याचार अन्याय को संविधान हम लोग करेंगे। जी, तो हमरा हमर बचिया 12 ने पढ़ रह 11 ने पढ़ रहलै, केना की करऽ पड़तै, की करऽ पड़तै से अपने तो सुरक्षा आप करऽ लोग पड़लै ने। सुनिए, निश्चय साफ रहिए, इस गांव में हत्या हिंसा से बढ़ता है, उसको रोकथाम करेगा। जो लड़का लोग है छेड़खानी करता है उसको हम रोकथाम करेगा। जो लड़का नहीं मरेगा, मानेगा बात, उसको सजा होगा। नेताजी, हमरे बचिया या है। ए। हाँ। क्या बात है बच्ची, बच्चा? ई जाय है पढ़, ई पढ़ जाय है, एकरा जिसकबे है छड़ा सब दूटा छड़ा है जे गजपिया दुनू जिसकबे है एकरा। अच्छा ठीक है, आप लोग शांति से रहिए। हम लोग उस बचिया बचवा को हम उसको हरारत कर कर उसको सजा होगा, उसको हम जेल देगा, सजा देगा उसको। आप लोग निश्चैन रहे। पूछ ध्यान लियो ना, से। पूछ लियो हमरा क्या बचिया बात के। है, बोलिए बोलिए। सब दिन ऑफिस से पढ़ के सात के टाइम में सब दिन जिसका आवित रहेगा। अच्छा, आपको जिस सिखाता है ना? आपको जो बच्चा है हमको हाँ। दिखा दो, दिखाओ कौन बच्चा है। ओ छौड़ा भावे है आ रोडे पर खराब होलै मोटरसाइकिल लगेने आ जिसकावे है आ भागे है, भाग जाए है। अच्छा, आप लोग शांति से रहिए। केना होते हम लोग- समस्या के समाधान होके चाही हम ना। लोग आप काल से मास्टर है ना, हम लोग जाते हैं स्कूल में, मास्टर सबके हम लोग कहते हैं 8 तारीख से हमारा जो लड़की स्कूल में पढ़ता है उसको जिसकाने नहीं चाहते हो, जो नहीं हाँ जी जिसकाएगा, जी वह बात कहै उसको अपने के। जिसकाएंगे तो जी। हम उसको मास्टर सब पर कार्रवाई करेगा हम लोग। जी अपने ये अगर कह देबे तो बच्चा सब तो पढ़ सके है स्कूल में ना आराम और से। हम तो देश में देखिए हाँ बच्चा को नेपाल सरकार जी जी बीमा बनाता है, बीमा। हाँ बीमा कैसे बनाया तो जो लड़की बच्चा हो नाबालिग हो 20 वर्ष से बिना इन्हर शादी नहीं होगा। जी तो पहले छेड़खानी बंद होते तब तो वो छेड़खानी एना में केना पड़ते? छेड़खानी हम बंद करेगा ना, हमको बैन है करेगा ना। जी। आप लोग शांति से रहिए, हम लोग वहाँ छेड़खानी को नेताजी सुनो, अपने कहै छै अत्याचार को- 20 वर्ष में बियाह करते, लेकिन बीचे में जे लड़का लड़की जाहे पढ़ रास्ता में रोके है, पकड़ धकड़ करे है, ओइ के की? आप लोग सुनिए ना, तो वो बच्चा को दिसकाता है ना, उसको बिहान से हम सब कड़ा सजा करेगा उसको। जी जी हाँ कड़ा सजा करे तुम्हारा लड़कों को जी, डिस्काउंट तो हम नहीं चले करेगा। छी आए। लो नमस्कार जी, जाओ। जी, जी।